है हमरा क्या फोन करके बोले? एक बात बतानी थी। कौन बात? बहुत जरूरी है। जिससे मैं प्यार करती थी ना, वो अपनाने से मना कर दिया और अब वो कह रहा है कि मैं तुमसे। तो अब हमरा क्या खोज ले? जब तोरा से प्यार कर छलो तो तू तो हमरा पर ध्यानो नहीं दे। बताने के लिए गई थी कि मैं पेट से हूँ, तो वो तो पहले ही मना कर दिया, सुनने से और जाने से पहले। हाँ तो जो जो और प्यार करगा, आप क्या मुँह फुलाने से जो प्यार करगा। क्या प्यार कर रहे थे? मतलब मैं तुम्हें बता रही हूँ, शायद तुम समझोगे मुझे। तुम मुझे बचपन से जानते हो, उसके बावजूद भी तू ऐसे बोलेगा मुझे? बचपन से हमू प्यार कर छे, हमू तोरा बिना नहीं रह पावे छे, समझली? तुम अभी मर जब बीच में देखलियो कि तोरा हमरा से ज्यादा लगाव नहीं हो। मैं उससे प्यार करती थी, वो भी करता था मुझसे, लेकिन अचानक पता नहीं वो ऐसा क्यों बदल गया। तोरा तो हम काल्हि ना समझावे छले। कल समझा रहे थे, लेकिन मुझे क्या पता था कि बीच में धोखा दे के चले जाएगा। समझाने का बाद हाँ तो और प्यार कर ना, हमरा से निमन लड़का मिलल छल तोरा। अच्छा तो था, तुमसे अच्छा था, लेकिन हाँ। मुझे पता नहीं था कि तुम मुझसे प्यार माने तोरा दिल से हम चाहे छलो तो हमर प्यार तोरा फीका पड़ गेलो ना। हमें नहीं पता जुम्मा जुम्मा आइलो तो बस चल गेले, पैसा देख के न गेली चल। पैसा देख के नहीं गई, तोरा घुमा दियो तो ओइ लेल तोरा माया नहीं लगलो। तोरा हर जगह जहाँ कहै छली तहाँ तोरा घुमाबै। मुझे नहीं एक पता इशारा तोर काफी छल। बचपन में तो ऐसे ही घूमते थे, ऐसे बोलते थे ना, तो माने हमर बचपन के प्यार तोरा फीका पड़ गेलो। आइ एलो तो पैसा पर तू ये हम जे जानती ना तू पैसा पर मरे छे, तो हम तोरा से प्यारे नहीं करती। हम तो जीवन साथी मानने छलो तोरा, मार तू जे एहन निकल जेते ना तो हम नहीं जानलियो छल। मुझे मेरे पेट में उसका बच्चा, लेकिन मुझे समझ नहीं आ रहा कि मैं क्या करूं। तो कहती हमरा बुढ़वा के तो समझ लेली तो कि माता हमर भाई केकरो से हम तोरा से शादी कर लेबो। तोरा जैसन जैसन लड़की ना प्यार नहीं करते हो क्या? हाँ करे छलियो, अब नहीं करे छियो। तू केकरो सामने में मानी हमरा ओकरा सामने में दोसरा लड़का से प्यार करबी तो तोरा कथी उ तोरा से प्यार करतो? हाँ जो गलती हो गया के केहनो बुर्बक रहते ना, तो केहनो अगर बुर्बक रहते ओहो नहीं तोरा से प्यार करतो। तो अपना लो ना। कुछ नहीं, जेकरा जेकरा प्यार कर छली ना ओकरे लन जो ओकरे भतार मनाइए। हमू तोरा खोज लेबे, हम तोरा से निमने लड़की खोज लेबे। कथी बुझ लेली? हमरा नहीं मिलता है। इससे पहले तो ऐसा कभी नहीं बोलते थे, आज अचानक ऐसा। हाँ तो बदले पर मजबूर तू कैली ना, हम नहीं होलिए। हम तो तोरा से प्यार ओहो समय में कर छले, अभी हमारा आप तोरा से नियत खराब हो गेलो ना, माने पेट में बच्चा कले ले, अब हम तोरा पास उधर से लात मरल कहता। तो राजी हो जाओ ना। कुछ हम नहीं जाने छो, हम तोरा से मेरी जिंदगी खराब हो जाएगा। प्यार कर छलो तू बोललही त हम चल एलियो। अब तो तोर सकलो देखेला हम। तुम मुझसे प्यार मत करो, नहीं करना चाहो तो कोई बात नहीं, कम से कम शादी करके इसको तो स्वीकार कर लो। कुछ नहीं, ढोल पीपी हमने बजावे छी, समझली? अपन तू जेकरा से प्यार करियो ओकरे लग जाओ ना, शादी कर लो ना। हमरो शादी लगे वाला। हां जिंदगी त तू हमर खराब कर देबे। सपना त हम तोरा जरे सजन छल, मर मजबूरन हम दोसरा जरे आब जेबे। अपन तू हां त अपन जिंदगी तू अपने रख, हम जाइ छी, हम आयल छलियो, हमरा काम है।